ए दोस्त, दोस्त, कथी कहै छी, बोल न रौ। जाउ सार, 10 टका ला न, काज है। सार, कथी करबी 10 रुपैआ के रौ? जरूरी काज छै ना, 10 गो रुपैआ दे न रौ। सार, पाइ देबी तब ने गर्लफ्रेंड के रोज देबै। ना नहि बोलले सार, हमरो लाज लगे लगे। एहिमे लाज लगे के कोन बात छै दोस्त यौ? आइ रौ, गर्लफ्रेंड के रोज दै छी। हाँ रौ दोस्त, एहिमे लजाए वाला कोन बात छै? आ ओ कहियो मना नहि करे हो रौ? अरे, कहना क्या चाहते हो? आइ रौ सार, तू कथी समझली रौ सार? हम जे कहै छियै गर्लफ्रेंड के रोज देबै, रोज देबै, सार, तोरा दिमागमे इहे गंदा चीज घूमत रहै छौ। सार, रोज देबै के मतलब कि जे सार, वेलेंटाइन डे आबै वाला छै, आँय, तऽ अपन गर्लफ्रेंड के गुलाब खरीद के देबै। रोज मतलब गुलाब होइ छै, से सार तोरा नहि मालूम छौ, भोसड़ी वाला। बड़ा हरामी हो बेटा।